करू ने कैला ओते गिल होइ छै। अरे बुआ गिल तऽ नहि होतै, अहाँ तेना तऽ होइ छलियै तऽ लुप्तन में अहाँ तऽ बियाह नहि होत। सही में नहीं होत, कथी सपना देखलिए कि कतौ कुछ देखलिए? ए ओते हमरा लग नहीं बाधू अथिन, तू हमरा दस गो थोड़ी लाइन में थोड़ी लादल। हाँ, रह लेकिन दियौ। ओ ई थाला थोड़ी छलै, हम ई थाले नहीं बुझै छलियै, बोलला एगो के ई थाला बुझलियै। ये उ इशारा अहाँ के नहीं करत होत, इशारा करत होत अहाँ के पछाड़ी वाला आदमी के, लेकिन अहाँ तऽ मूर्ख छी। चुप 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 बाबा निकलो ना। बाबा चले आयल, कहै छी गेल है ओनी में बुढ़वा तऽ अहाँ के देखी, घर देखी, देबै। बाबा तो ये ना दिन हम तो धाल में हो धार में मरबै 4 बजे बोले दिन की महाराज। हाँ, लड़की खोज लेली। हो बर्थुन दल, बर्थुन दल एकदम दोल भुभुता। सपना देखै अपना ले रहा तो अपना ले तो पुलथिया हम खोदाओ। अरे तोरा बुद्धि लड़की सब खोदल ले तो बुझला के रे, झूठे के सपना नहीं दे। देखो देखो बाबा तोरा हम तो एलियो त लड़की तोरा तू अपना नजर से देख ला दे बेरी कोन चीज हमर पसंद कोनो थलापे भ जाए त तू अपना नजर से देखने ना बात। आइए एगो बात कहू तो लड़की है के से यहन मूर्खा बाबा पैसा ये नहीं। अहाँ तू पला अपना घर वाला त फोन त बतिया हो जाओ। अस्थिर कनिया छोड़ दो, एकर बाद हम दी छी उगा दो। हैं? लड़की कहल को तोहर से बियाह करबै। पूरा फाइन होता यहाँ। चल फाइनल कहि के ककरो देख के माता कभी पसंद भऽ गेलै। ये लड़की पसंद कइने छोड़ी। ए वहाँ तू प्रिय लड़की तो हम नहीं कह, अहाँ अपना गार्जियन से तो बात करू गो। अच्छा। आ गार्जियन से हमरा गार्जियन लग पठाओ। हाँ। आ बात फाइनल तलू। अच्छा ठीक छै, से बात छै ने, पहिले हम देखो। हाँ, हाँ, वही पर तो हम देख पहिले तू देख तेकर बात कोनो बात चल। हाँ, हमरा देखा, हाँ। हमरा पसंद पड़तौ तकर बाद बात विचार अगाड़ी करबै। पहिले पूछ त लौ त लड़की है कत। अहाँ थल में जाओ तो। हां जाय चलो। ए ये मौका कर दे छी के बात छोड़ दे हमरा के। कनिया। देखो देखो हम बोल देबे, हम हमरा बियाह में औरतन मार लेत तो। बंधा बहने है चले। तेरा तो छोड़ दे, लुप्तन के बियाह में औरतन मानतै। अरे नहीं बनते अड़चन, पहले हम हाल अपन बियाह भ जाय तो अरे चुप चुप, हम पहले देख छी ना, उधर कुछ बोल तो हम चल चल हम तो पहनलू नहीं रे, पहले चल ले। ओ ये तो बात जा डेंगा देबो हम, डेंगा देबो। कह तू चल पहले देखा। हम दिए हम दाय थी लड़ती देखो। भौजी हम करतन। के माय एकटा बात कहियौ। कथी भेलो तोरा गई? केला तऽ दाँत चियारी छै? के माय हम ने एगो लड़का पसंद कइने छियै। तोरा कोन लड़का पसंद करतो गई? आइ गई हम कोनो कथी सुंदर नहीं छी से। सुंदरे भेला से नहीं होय, तोरा तऽ ढंग बुद्धि होय ने कोनो चीज के। अते लड़का देखल सब छाटि के चलि गेल। गे माय लड़का सुन के आँखि में ने अनहर जाली धरन छले, लखवा धरन छले, कथी हम कोनो काटल छाटल छी से। हाँ हाँ बड़ सुंदर छै कि जाने गेलियै ओहि लड़का सुन के अनहर जाली धने छलौ कि जब पसंद करको तकरा अनहर जाली धने तोरा पसंद छलौ तो। यार टेंशन के बात नहीं बच कोई दे छुपे जाय पड़ गेल। ऐ ते देखला हमरा। आइ गई देखला? आ कथी? कहि तू देखला बोला लेने छियै। हां ओकर घर के गार्जियन ऐते जो ना। आइ गई तो बिना पूछले बोला लेले। गई तू सब तो भदवा छै बुझली, तोरा सुन के कोनो बात कहै छै ने देखो लड़का सब छाटि दे। तै दुआरे ताकि के अपने टाइम हम दऽ देली छौड़ा के। टाइम दऽ दै छी देखै छी कखन आबै केहन हो। बड़ सुंदर है जन, तो चुपचाप घर बच्चा बनो ना, बकवास नहीं करना ना जन। मोट की कही के अंगी लोक सब बेटी के कते सपोर्ट लड़त रहे, आ हमर केहन मत तारे उनटले बेटिए कहे इहन छै उहन छै, जने अपना हाथ तेरे हमरा कहै। आप तो इतने दूर है। चल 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 चल। ओ बाबा बोली कते कोन हर तरह जाय छा? ये घर है। ये सार तोरा घरो देखत हौ। अब नंबर पता ल ले। चल आगे पता छला कहि दे। ये हम बादल थी ना? नहीं। बादल थी। बड़का बिलचा तो जोर से। देख देख हो। माथा खराब करके धऽ देंगे। बादल से बादल, लेकिन हमरा लड़ती ल नहीं थी, तू तो पागल थी। ले चल चल चल। ओ बाबा आयो। की भेलै रे? हम तू ना चला उठा ले। बूढ़ सुर आदमी छी, चल। हां तो बूढ़ सुर तो नंगा भ जा। चल, चल। अरे सार जोर से राखल, जोर से निकल निकल भाई। चले तो ले जल्दी तू ना। अरे केना पहुँच जाइ? हो बाबा ये तर मत ये मतार है। लड़की दो थर है। नहीं दी हो तो ठीक ठाक। आ खुश रहो आ के भेलियै अपने सब? हम ललिता के होए वाला दूल्हा रे ललिता। दूल्हा? अब बदबी न हमरा तीन लेते। ललिता, ए ललिता, ललिता डार्लिंग। ई सार जूता खेते बेकार। ए नहीं सुनै छै ललिता? हाँ मैं जादू। ये लड़की ये सार मुना करते आई तोर महतै आगे तू जूता मारतो तोरो हमरो अब के थप बात भ दाली तो भी आलथी खर पैथल थी ओहने नहीं। आई चल ई क्या है? ये हां जानै छी ने जे तोहर बाप के बाप छी हम। अब अब बाबा हमर बाबा। कम लगे छी। ओना नहीं लगू ना हमरे जगह ला मिलबै। कुर्सी लगा दो ना। डार्लिंग अब हमरा बुझे एक क्षण नहीं बर्दाश्त हो। राजा जी हमरा एक क्षण बर्दाश्त है। साला देखा में तो बड़ा एकदम छटगर है, छमी जगह बुझाइ छै, लेकिन ई छोरा बुद्धि पार नहीं लग वाला छै। बाबू बाबा के पूछियो ने पसंद छै कि नहीं। बाबा नहीं सुनो ना, पसंद हो अपना हाथ से बढ़िया से देख ला आदमी आ पूछक रह त तू तो पूछ ला। वरना हम नहीं कहब पसंद छौ कि नहीं छौ। तू तेरे लेला ठीक ठाक कथी तोरी छ बाबा? हमरा धने फोटो जीतो ना। आब कहू ना तोरा रो नहीं छौ हमरा ई पसंद, तोहर जोड़ा नहीं मिले वाली छै की? बाबा ई तो तो कहि देलियौ ने तोहर संगे जोड़ी नहीं मिलतौ तऽ नहीं मिलतौ। बाबा केहन बात करै छ? एते थिपगर एते सुंदर केना हमरा भेट जेतै? ये सा दुनिया में अकाल पड़ल छै के आइ तू छसा दिमाग तोहर कनि कम छौ, ओहो बता छिटा छौ, दुओ पलड़ा एके रंग रहबै। अरे ये तो दांतो ओइ बीतल भी हेतै। नहीं नीक छै कोनो काम करै छै तोरा ओकरो छै निमन। ना तोहर दे बीतार बाबा। हाँ अच्छा कोई चीज तोरा आबू ना बैठो ना। नहीं नहीं बैठू बाबा के दियौ ना। बैठू बाबा। ए हैं? माफ करब कुर्सी आनली अपने के भीड़ पड़ल होते नहीं ओहि के लागी क्षमा चाहब। देखियो बोलिए ना ओता हमर कनि बकनाइर कचनाइर छै, एते सुंदर बेटी अहाँ के कैला एकर भविष्य बर्बाद करबै? नहीं करू एकरा बाबा से कथी शादी। बतियाइ छ? चुप ना बात कर ई तो कार में टाइम बर्बाद कथी हमहूँ करबै, हम अहाँ भविष्य बिगड़तै। अपन बेटी के अहाँ ने नीक घर बर देखबै बढ़िया है। अहूँ के घर पर नीक के है करू ना। नहीं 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 हमरा नहीं बुझाइत पड़ै। चल बुआ। चल बा। जाओ। चल। यार रुक जा। जाओ। रुक जा। के कहै छै बड़ प्यार करे वाला बियाह करतौ केना भागि गेल छोड़ कऽ? बड़ प्यार कर छले केना छोड़ के चकल बाजार खसुआ कहि के। हम कहै छी तोरा बाते कुछो नहीं होतो, एहन जिंदगी के छोड़ो नहीं पटवा सकबे। अब की करबे, कोनो छोरो नहीं हमरा पसंद करे त कुरबे सुन के पटियाबे पड़ते हमरा। अब भुला ये भुला। हाँ हाँ कथी भेल भौजी? कथी भेल भौजी? कथी दिन में तरेगन गन छियै? नहीं तरेगन तऽ नहीं गनै छियै, उहे पढ़ाई लिखाई के टेंशन है, कथी करिए? हमरा तऽ पढ़ाई लिखाई पर तऽ टेंशन नहीं बुझाइए, हमरा लगे तना हम बियाह करब। हे भौजी अहूँ पागले छियै, हमरा एहि के लगे टेंशन है। अभी जे 12 के एग्जाम चल रहल है ने, हाँ। तो छाड़ा सब कते मेहनत करी है, हमरो मेहनत करऽ पड़ते, उहे लके सोचाइ आ छलै। बियाह के सपना नहीं देखू, अभी पढ़े लिखू तब बियाह कऽ देबू। तऽ हम कहाँ कहै छी अहाँके से हमरा बियाह है कऽ दू? तऽ टेंशन में छै खम्मा पकड़ या के दीदी। हाँ कथी कनिया करै छी? भुल्लो ही लाए तनी बैठू ना। बैठी छी। एगो बात छला अहाँ से करे के बड़ जरूरी है। कोन जरूरी बात कर कहू ना। बोलिए हमरा मामा बेटी के लगी ना हाँ से लड़का खोजी है। लड़का खोजी है? हाँ तब भुल्ला तऽ अपन हबे करे तऽ भुल्ले से करवा दितियै। नहीं कन्या हे अभी भुल्ला हमर पढ़ी है तऽ केना हम अभी बियाह करा देलियै? दीदी तऽ भुल्ला जब पढ़ी तऽ बियाह कर लेते तऽ कथी नहीं पढ़ेबी अहाँ सबसे? आ घर में आके करे वाला एगो दियादनी चलि आयत अहाँके सब काम धंधा कऽ देत हमर बहिन। नहीं हे कन्या ओहन बात नहीं बाजू, अभी अपना देवर के नहीं बियाह करबे, कोन ठीक बियाह जे कऽ देबे एकर मति उति घूम जेती तब। ये भुल्ला बैठू तऽ। हाँ कहू ना। कहले कथी है? हाँ। से अहाँके बियाह कऽ देत तकर नमते घूम जायत। नहीं आप तो से तो अभी हम अपना मन के राजा नहीं छियै, जे हमर भैया भौजी कहते नहीं तही में हम राजी रहबै। हाँ, से तो सही बात है। ये दीदी करवा दो ना बियाह कथी होत? आ ये कनिया जे हमरा घरे जे एली पर से भुला जोरे बियाह कर त अहाँ के देव रूपचंद कुमारे हब ने ओकरे जोरे करा दियो ने बियाह। रह दियो रूपचंद कुमारे है से त अहूँ सब बुझै छी, हमहूँ बुझै छी, बुझलियै? काल्हि खुमा कथी कहाय हमरा एगो छोरी के हमरा इशारा मार लगल गेलै देख सुना लागी कथी भेलै कथी नहीं भकासी पार पार के कानी पसंद नहीं करल की से? नहीं भकासी पार पार के कानी आ ओकरा जरे हम अपना बहिन के साइड दू कथी याय कोनो खेलौना बियाह शादी। त कथी भेलै यही सब बढ़िया दोसर घर के लड़की अयतै से अहाँ अपने बहिन सब बियाह करा दियौ ना। त ओइ भुकमटा जरे करा देबे भुला त देखू में कनी सुंदर है आ वो रहै 24 घंटा काजर घसने। हमर देव के अभी बियाह नहीं करबी हम। हमर देव पढ़ल लिखत हमरा सपना हो बस हमर देव पढ़ लिख के तब बियाह करते त ठीक रहो। पढ़ लिख के कि ने ई जे घर आ माटी के घर से हीरा के घर ठोक देता अहाँ के भुल्ला, बुझलियै? कथी त हीरा के घर घर त ठोके देती हमर भुल्ला नहीं है। त मूर्ख छी हीरा के घर घर भेलै या दान दहेज देती ने आय अपना देव के जे पढ़ल त हमरा मामा के बेटी देत कि ना दान दहेज? नहीं अपना भुल्ला के हम डॉक्टर बनाए डॉक्टरनी से बियाह कराए। डॉक्टर दामू जा अपना बहन के डॉक्टर बना। ए भौजिया कथी? कनी देर आरो कहियो ना। भगली कि ना बियाह करबे नहीं करत त हम केला मुंह खर्चा कर झूठे के। ये किनका कथी देर आरो कहती है? समझाई ना। कथी कहते? हे एकरा मन है बियाह कर तो ओकरा मन त कथी ओकरा मन से चलबी हम सब हां ये भुल्ला आँय? जिंदगी भर कुमारे रह जा शराब दै छी। अभी हमर देव बच्चे हो बच्चे में जाके बियाह कऽ दी छी। हां हां तोर बाहु बच्चे सब बच्चे है। आया भुल्ला केना बजै छी हमरा केना हमरा बाप के नाम ल लेलियै? आये भौजी अहाँ कहै छी डॉक्टर बने लागी पढ़ते पढ़ते हमर त ब्रेन ढीला लागल हब। अहाँ कथी कहै छी भौजी हम पढ़ै नहि छी त हमरा टेंशन होय हमर परीक्षा आबे वाला हब। अपने त मन बदल लिहब अपन भर में। आय कहले बियाह बियाह हुआ क के सेट लाग दी त ठीक रही। बियाह हुआ देख त अभी ले अइले लबले कनिया कहे बियाह करल त केना ये बियाह करला मार करी है। ओकर बहन कनी निमने होती नहीं ते द्वारा ताली हमरा कह रूपचंद के छोड़ के। आये ओते बात के नहीं करू बढ़ा बुझलिए? अहाँ के भैया के कहै छी हम सब बियाह करती कि नहीं करती से बुझलिए? जा, जा, जा। वैसे झगड़ा नहीं करू। सबके जाय हब का कादू डॉक्टर बनबी हब डॉक्टर ई के लड़ावे वाला बात बियाह कर दी त नहीं होते है। आओ। ये घर है यार। कनिया कनिया ए कनिया तारी अब अब क्या मान गे? अब देखो सोचलिए अब असगरे तू काम धंधा नहीं कर सकत आ तोरा साउस के मरला कते दिन भ गेल सोचलिए घर में तोरा काम काज करे वाली चाही ने ते दुआरे या। हां कनिया कनिया सब काम कर लेबा। मां ये चलो चार चार पांच हाय हमरो से धिया पुता बुझाया बुढ़वा जब बियाह कर। अरे जते छोट रहते ओते काम धंधा में करब पावर रहते ने। बउआ दादी हो तो। हां ये बियाह कर लेल के बुढ़वा। बाबा ई तू तथी तेल हो पोता जे तू नहीं कर सकली से के लिए हां बियाह। हां ये रूपचंद ए मतलब ती हम ने तरह सकली थे तू तेला आप तू ध्यान त थुला कि हम तलबै कि हमरा बाबा त ननू नहीं होते तेने ध्यान तल मिया ध्यान तल मिया पहले होना कर ध्यान तल मिया पता के बोला त ध्यान तल मिया चल बाबा याय याय ताजी ताजी त तू बहुत यहाँ हमरा बीच में नहीं आओ ई साल हमर जीवन खराब चल रही हो। देखियो बाबा त गलती कइए लेलकै ना ना समझ बूढ़ पुराने अहूँ के बुद्धि नहीं है केना मारै छियै? मालबे ई थाल हमरा त चित हालत हाँ। इतना हम पतिए नहीं थे इतना दिया तो बोलू पागल है तू पागल थे। देखो क्या रे एक रे। हां ये थाल बाबा अपने पसंद कर ले अपने ताज मार थे। समझावे ने समझावे ने। हे देखियो छोड़ दियो बाबा एक त बात कहथुन त ई केना बियाह कर लेलकै एकरा जरी एकर जब छलै त देखो कनी थाल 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 का बहुत ए, अच्छा सुन ना ई ई बता छिता आदमी एहन सुंदर कन्या के जे घर में रखते त ई सार बुद्धि सब रहतै हैं? त ई कहब त ई बूढ़ में बियाह कर लेलकै या त बच कर आ रूपचंद बाबू त नहीं समझ हम बोलते नहीं बुद्धि थी लाखल मल्ला। अरे दादी हतो ना हमर बाप है थाल असली त मार देब। डार्लिंग एगो बात तो लास्ट टाइम अहाँ हमरा देने बियाह तरबी ने। हां हां मैं तो करब। त ई थाल के केला पसंद क के लाब लेलिए। ता छोड़ दे छोड़ दे हम बुढ़वा जोरे चल लेलिए। ओइ थाल के कहला पर हम छोड़ देने पर त तनी तो हाल थुथु घर में चलू। अरे घर में चलू। कथी होई गई? ये बाबा ने बुझू कहने वही सार आई घर में होई कथी कहथुन ना हमरा आय रूपचंदा के पसंद का छोड़ छोड़ ई बियाह कर लेलकै आ रूपचंदा भी हिनकर बहू लगा उ भीतर घुस गेलै तमाशा लागल बियाह कोनो खेला है। हल्ला तऽ उ कर रहल छै बियाह अपने होय है दोसर के लागे बुरा सोचे ने तकरा साथ अपने होय है हम ओते नहीं जाने छियै घर के खेला तू ओकरे पक्ष में। अरे रुपचन, रुपचन। रे देखो मामा हुलुत बुलुत तला तो हम अथिन ते बिदरा समय धोएबो। कते निमन चले फोटो में दुओ के जोड़ी, नहीं कोनो बात। मोबाइल ला बते त दे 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 तू फोटो खींचने त हमरा नहीं मालूम। बउआ रे, फोटो से ढेर बोल लगी। की फोटो? रे रे रे। तते फोटो खींच लेने। हां, लियो लियो दाओ, अब अहाँ के ओते उपाय होत। चार वो डिलीट कर दे। एगो बूढ़ आदमी के तू लाठी चिल्ला ले, कहियो तोरा भलाई नहीं हेतु। चार